ठीक करै छियै। धू भाइ, इहो से नहि खुलै छै। ए इहो से नहि खुलै छै। एतेक मोबाइल सब बनल छै, एको गो कस्टमर मोबाइल तोबाइल नहि लायल। राजू ठेलू वाला के यहे दोकान छै। हाँ, हाँ, मने की भेल? मोबाइल देखियो ने, फोन नहीं धरे छै, केन देख लियो ने। ए बने कोनो नो नो नो, बाप रे, अहाँ तऽ हमरा दोकानो के हमरा तऽ भट्टी बैठा रहलियै। की भेल या? एक दर्जन धिया पुता तऽ भूखे मरि जाते पर देलियै। ये नया छै की? नया हम कहाँ छी, मोबाइल तऽ हम चलबै छी। अहाँ कहै छी नहि रखै लए, तऽ हमरा हाथ में अहाँ रहि कऽ केना ठीक करबै? नहि बुझलियै, हम राजेश ठेलू मिस्त्री भेलियै। हाथ में देबै, एना कऽ ठेल देबै, हम एना कऽ पकड़ि लेबै। की भेल देखौ तऽ? लिअ। हाँ, एना नहि राखू। की भेल एहिमे? कहलहुँ फोन नहि लागै छै। ओ जानै छी, हमरा बात करे के बहुत होइत रहे छै। 2 दिन भऽ गेलै हमरा बॉयफ्रेंड से बात केला। तब तऽ मोनो नहि लागैत हैत ये? नहि लागै छै मोन। बाप रे, राति तऽ नींद नहि होइत हैत? नहि, साफे नहि होइ छै, की बताउ। ओ सुनू ने। कहू ने। ताबे हमर मोबाइल जल्दी ठीक करू ने, आ नहि तऽ ताबे कोनो दिअ ने कनि बात करे ला। अच्छा रुकू, हम तऽ देब ने। हाँ। लेकिन मोबाइल भेल खाना खराब। हाँ? खाना खराब भए गेल, कोनो गलत जगह पर रखै रहै की? हाँ। ए, यौ, एहिठमा मोबाइल राखि कऽ आ सुति गेलियै, से पता नहि केना खराब भऽ गेलै। अगर तऽ नेटवर्के उड़ि गेल अछि ये तऽ। देख दे, ई की कहै छियै यौ मिस्त्री साहेब? देखियौ, एतऽ राजेश ठेलू मिस्त्री अहाँके हाँ। ठेल के जे बताए से सहिए बताए, गलत एकटा नहि बताए। अहाँ जे कनिबो दिमाग लगेतियै, हाँ। ओहिनो ठीक भए जाए। केना, बोलू ने। इएह से नीचा मे जे राखि देतियै तऽ चपछिन पकड़ि लेतै नेटवर्क। माने मोबाइल के लऽ कऽ हम एतऽ रहि नहीं देबै ने? नहीं, धूर नहीं तो या तो भेल कोई मिस्त्री जे राज ठेलू बता देत तऽ? से कोई मिस्त्री नहीं बताए। अहीं तऽ कहलियै नीचा में रखि देतियै रहे। अरे जब तक पहले रखने रहिए, हाँ। ओकरे कनके नीचा में रख दिए, हाँ। झट सिन नेटवर्क पकड़ लेते ना। यानी कि यहाँ रखने रहिए तऽ एतऽ चेयर पर रखि देबै। ए हाँ, तो हमरो भरि दिन ठेलत फेरत ओनाहितो हम मरै छी, 12 गो धिया पुता के पालन करैत करैत। ए, माय के भाय, अहाँके 12 गो धिया पुता यऽ यौ? नहि, तहन तहन देखै छियै 10,000 के, 15,000 के, 5,000 के ठेल ठेल के भरि दिन मनबै छियै। हाँ। आ ताहिके बाद एके बेर ठेल के घर पर चलि जाइ तऽ छियै। 12 गो धिया पुता यऽ यौ? एगो आओर छै ने, ओ पेटे मे छै। के माय के माय, जे छै से हम नहि बियाह करब। एतऽ जे छै से 13 गो के बच्चा जे छै से जन्म दिअ पड़ै छै। नहि नहि, से नहि कहियौ। आँय? अरे माइलेज के हिसाब छै, जएह मौसम मे गाय रहतै वएह ने माइलेज देतै। कए गो कनिया यऽ अहाँके? धौर, जहिना अहाँ भेलियै, जेना ऊ भेलै, ऊ भेलै, सब तऽ हमरे भऽ जाइ छै। है यौ मिस्त्री साहब, ई की करै छियै? अब हम एलहुँ हन मोबाइल ठीक कर नहि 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 नहि, हम बैठो, बैठो, अरे नहि, बैठो बैठो बैठो, ओतेक अपना बलि लए लियौ। तऽ हम अहाँके कनिया केना बनम यौ? नहि, एकटा बात बतेलहुँ, माने आबैत रहल जाइत रहल, आबैत रहल जाइत रहल, आबैत रहल जाइत रहल। हाँ। बियाह से गोटे आदमी घुसो गेल ना। कए गो कनिया यऽ? ए पूछू, जखने बुझियौ ने 12 गो धिया पुता के बाप छै। हाँ। एक गो हेतै तैयो 12 गो हेतै, अगर अधे के मानि लो तैयो 6 गो हेतै, इसे कम थोड़के हेतै। यौ मिस्त्री साहब, हाँ। एकटा गप कहूँ? ए हम ये हमरा तऽ इएह बात में दिल धर के छोड़ू, सब हटा दूर करू। हाँ। कहियौ। कहलहुँ 12टा बच्चा सबटा अहीं के छी कि कोनो पड़ोसियो के अहाँ गिनती कर रहल छी? झूठ नहि, तहन अहाँ तऽ एके गो बात लए दए कऽ ओतबे कहै छी, पड़ोसी के गिनती करियै? केताय केताय हे यौ। पड़ोसी के गिनती करबै तऽ कै दर्जन के दर्जन निकलतै। पहिले हमरा ठीक करू। लो। लिअ। मोबाइल के समस्या तऽ बड़ा गंभीर हमरा लगैया। आँय? बोलू ने, ओ जे एखन फोन आयल हन से कनि देखऽ दिअ ने मोबाइल। मोबाइल देखबै? हाँ। है, ई मोबाइल हम ककरो दै नहि छियै देखै लए, ओहो कस्टमरे के छै। तऽ केने देखऽ दिअ ने मिस्त्री साहब, अहाँके केनको नहि लागि रहल यऽ। हमरा देखै छियै सब किछु भऽ रहल यऽ, बात नहि भेल हन हमरा। अहाँ तऽ एना करै छी, हमरो किछु अलगे फील बुझा रहल। ई की बाजि रहल छी अहाँ? नहि नहि, कहलहुँ कि तुरंत मोबाइल के ठेलबै आ तुरंत ठीक हेतै। कनि हमरा दिअ, जल्दी ठीक कऽ दिअ हमरे मोबाइल। अच्छा देखै छी। हाँ हाँ हाँ, यौ मिस्त्री साहब, गे दाय गे दाय, एक बेर हमर मोबाइल खराब भेल रहे तऽ एते एते गो पेचकस लऽ कऽ खोले छलै, आ ई हाँसू लऽ कऽ अहाँ खोले छी, ई कोन औजार भेल यौ? धुर लैता, बड़ा बुर्बक आदमी छियै। हैं? ए एहि सब केकरा लाज छियै? राज से ठेलू मिस्त्री लो, जखने ठेलबै तखने ने पोजीशन आगा बढ़तै। के दाय के दाय, अरे हमरा अरे नहि रुपए छी, 12 गो धिया पुता के बाप छी। ठीक छै, केहन जल्दी ठीक कऽ दिअ। केहन के चक्कर में हम पड़ि गेलहुँ, लेकिन केनाहु के तऽ मोबाइल ठीक करबैये के छै। मिस्त्री साहब, धुर लव, अहाँ कते मोबाइल ला? हाँ, तऽ लव, देखियौ तऽ। बोल। देखियौ, 10,000 के मोबाइल छै, 20,000 के मोबाइल छै, 30,000 के मोबाइल छै, 40,000 के मोबाइल छै, 50,000 के मोबाइल छै। हमरा कमी छै कोनो चीज जे राजी ठेलू छियै तो ने ठेल देलहुँ, जइयो नहि भेल तैयो ठेल देलहुँ तुरंत। भऽ मिस्त्री जाइ छै। साहब, जब हमर मोबाइल नहीं ठीक हेतै तऽ एहिमे से हमरा मोबाइल देबै ने? धुर नहि तऽ सब टूटी अहींके यऽ, हमर थोड़के छियै। अच्छा ठीक छै, ठीक छै, जल्दी ठीक करू। नहीं हेतै तऽ हमरा एहिमे से दऽ देब एकटा। हँ हँ, इएह सब दऽ देब। तऽ अहाँके दिक्कतो होइए बात तात करैमे एखन? की बताउ, हमर देखै नहि छियै कतेक हमर दिक्कत छै? बाप रे। देखै छियै, की बताउ, आगे से दिक्कत, पीछे से दिक्कत, पजरा से दिक्कत, एहि पजरा से दिक्कत, नीचा से दिक्कत, ऊपर से दिक्कत, दिक्कते दिक्कते छै यौ। हँ हँ, हेलो, हम राजेश ठेलू मिस्त्री बजै छी। सुनू ने, बात करम बात। छी सिकंदर शेर। अच्छा अच्छा, सिकंदर से यौ, बा की कहियो, मोबाइल जे बनलै लो नहि जेबै। अच्छा, से राखू, बात अखन करब। कस्टमर के डील करै छी। तऽ बुझलियै मिस्त्री साहब? हाँ। हमरा की कहूँ, एतेक दिक्कत यऽ, सब एंगल से हमरा दिक्कते दिक्कते यऽ। ओहो। मोबाइल बिना तऽ जल्दी ठीक कऽ के रात के दिअ। तऽ नींदो नहि हैत। हाय हो दादा, की बताउ, नींद, ई मोबाइल जे रहै छलै हाँ। तऽ एहि पर हमरा सब चीज भऽ जाइ छलै आ तब आराम से सुति रहै छलियै, एना कऽ हेला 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 करिते करिते सुति रहै छलियै। ओहो, आ, अरे बाप रे, अंदर से कुछ हमरा फील बुझा रहल आ, उठ, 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 उठ। यौ मिस्त्री साहब। बाप रे बाप, हमरा तऽ है बलात्कार के जेल में फंसा देत हूँ। ई अहाँ की कहै छलियै? अहाँके बताबै छलहुँ जे हम ओ एना अच्छा, नींद नहि नहि नहि, अहिना तऽ वीडियो कॉलिंगो बात करैत रहै छियै? हाँ यौ। राति कऽ? सब चीज करै छै, कहलहुँ तऽ एके बेर जे सब चीज कऽ लै छियै आ एना कऽ सुति रहै छलियै। बाप रे, तऽ वीडियो कॉले पर चुमो देत हमैये? हाँ। अरे बाप रे बाप। एना कऽ चुम्मा दऽ दै छियै। अरे हमर तोरी। बॉयफ्रेंड बड्ड नीक छथुन। अरे तोरी, भाई भाई, रात के बात। आ जानै छियै, हुनका चक्कर में हम बियाहो नहि करै छियै। बाप रे, तब तऽ चोच में चोच मिलते हेतै ये। यौ। हाँ। अहाँ ठीक करू, ओहि अथी में की भऽ गेल यौ? हाँ? ओ कथी छियै? अरे यह न भलै जब ओ रात के जे ओ यौ, ओ ई डायरी सब भलै। आँय? हिसाब बारी जते करलहुँ ने हाँ। आ जते धिया पुता के जे केने छियै, देखै छियै इएह डायरी। तऽ अरे कतऽ गेलहुँ ये? हरे भाई, जोर हम एते दिन आज ठेलू ठेल ठेल कऽ कस्टमर के विदा गेल, ठेलू के ठेल के लागे चलि गेलै।